अखन एकदम घरसँ लऽ कऽ बाहर तक आदमी सब सर सफाइमे लागल अछि जे दीपावली आबि चुकल अछि आ दीपावलीके सङ्गे सङ्गे छठि चलि अबै छै सबसँ महान प्रसिद्ध पाबनि मानऽवला आस्थाके कहै छै पाबनि छठि पाबनि आओर दियाबाती छै तऽ हरेक चीज एहिमे जे छै से नया लबै छथि पुरान चीज बाहर कऽ कऽ ताहि प्रकार अखन हमसब जे जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 16 स्थित आबि चुकल छी आ अपने सम्पूर्ण गोटेके टी वी टुडेके स्पेशल रिपोर्टमे स्वागत करै छी हम चाँदनी। अखन हमसब एहिठाम आबि कऽ जे कुम्हार जातिके बनल बर्तनसँ सम्पूर्णमे जेनाकि विवाह दानसँ लऽ कऽ जनउ उपनयन आ कहल जाय तऽ जीवन मरण तक लए जे छै से कुम्हार जातिके बर्तनसँ हम अहाँ सब सम्पूर्ण कार्य करै छी। आइके डेटमे झिलमिलिया बत्ती सब अयलाके कारणसँ यूनिक अयलाके कारण कहै छै जे कतहु ने कतहु जाकऽ जे एहि चीजके आदमी सब बिसरि रहल छै जेना दियाबत्तीके समयमे आदमी सब आगेसँ दिवारी जे छै से कीनै छलै लेकिन तेहन प्रकारके अखन देखै छियै जे ओहन अवस्था नहि आदमी कहलक झिलमिलिये बत्ती लगायब घरमे तऽ ओहि प्रकार हमसब अखन जे हिनका सब लगमे आयल छी देख सकै छी जे चाक घुमि रहल छै आ हिनका सबके हाथमे एकटा अलग जे कहै जे छै से अनुभव आ गुण हिनका सबके होइ छनि सब आँखिओ बन्द कऽ कऽ जे छै से अपन बर्तनके आकार दै छथिन हिनका सबके सबसँ पैघ वएह एकटा बड़का बात छै तऽ हमसब हिनका सब सङ्गे बातचीत करब हिनका सबके समस्या बुझब जे पहिले जकाँ आब हिनका सबके बर्तन जे छै से बजारमे बिका रहल छनि आदमी सब कतेक कीन मेल करै छै जेना छठि आबि चुकल छै तऽ ओहिमे कोसिया कुरबार सब सम्पूर्ण सामग्री हमरा सबके मिथिलाञ्चलमे जतेक पर्व होइत अछि ओहिमे हम अहाँ माटिएके बर्तन जे छै से यूज करै छी तऽ हमसब एहिठामके हिनका सबके बातचीत करब आ अपने सबके देखायब जे कोन प्रकार एहिठाम बर्तन बनि रहल छै से हिनका सबसँ हमसब बातचीत करऽ जा रहल छी। तहिना हमरा सबके बीचमे जे एकटा आदमी छथिन हुनकासँ बात की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल सोनू कुमार पंडित। सोनू कुमार जी, अखन देख रहल छी अहाँ सब जे छै से एकदम पूर्ण रूपसँ व्यस्त भऽ चुकल छी अपन जे छै से अहाँ सबके ई बर्तन बनाबऽमे। कतेक अहाँ सबके बर्तन बिका रहल छै? पहिलेके मूल्यांकनमे अभी तक नहि बिका रहल छै। जेहन पहिले बिक्री छलै ई सबके माटिके बर्तन से अभी तक नहि छै। अभी तक बिक्रीमे बहुत कटौती भऽ गेल छै। बहुत ज्यादा। अहाँ सबके अखन जे ई देखै छी जे बाबा दादा सब सबगोटा करै छलखिन, अहूँ सबके इएह छै एकटा पहिचान छै ने, तऽ कतेक अखन बुझा रहल छै आब दिक्कत जकाँ जे ई बिक्री नहि भऽ रहल छै, तऽ आब कखनो कालके केहन अहाँके मनमे फीलिंग अथवा की बुझा रहल छै जे? सबके बिक्रीके लागि दिक्कत नहि छै। हमरा सबके दिक्कत पहिले एहि सबके छै कि हमरा सबके माटिके सबसँ ज्यादा अभाव छै। हमसब माटि बहुत दूर दूरसँ लाबऽ पड़ै, फिर भी दूरसँ लेलाके बादो भी हमरा सबके उपलब्ध नहि भऽ रहल छै। ओहिके बाद हमरा सबके जरना खर पूरा सब चीज कीनऽ पड़ै, तऽ हमरो सबके एहिपर सब चीज बैठाबऽ पड़ै। तऽ हमरा सबके ओहिके कारणसँ बिक्री अभी तक बहुत कम हइ। कैलाकि अभी तक हमरा सबके दीपके 2 रुपैआ पड़ै छै, लाइटवलाके अहाँके 100 रुपैआमे भऽ जाइ हइ, ओ 6 महीना जलाके ओकरा सबके काम भऽ गेल। ताहिके दुआरे हमरा सबके माटिके उपलब्ध रहतै तऽ माटिके बर्तन एतेक महगा नहि होइके चांस छै, कम रहतै। माटि अहाँ सब कहाँसँ लबै छी? हमसब जलेसरोसँ लबै छी, बोहरबोसँ लबै छी, अहाँके हँसपुरो मल्हनियासँ लबि रहल छी, बहुत एहन सारा ठामसँ लबै छी, जेनाकि इच्छापुर भऽ गेल। फेर हमरा सबके रङ्गके लागि माटि होइ छै, ओहो सब हमरा सबके तकलीफ छै। तऽ इच्छापुरके धारे हमसब ओन्नीसँ लैली, कभी तऽ राघोपुरसँ लैली, जलेसर लऽसँ। बहुत सारा एहन तकलीफ छै हमरा सबके। जखन बिका नहि रहल छै तऽ बहुत कखनो कालके मोन होइत हेतै कि छोड़ि दी? तऽ ओ तऽ वेस्टे भऽ गेलै, बनि गेलै तऽ ओ तऽ वेस्ट भऽ गेलै। आब साल भरि ओकरा राखैके लागि कि फेर ओ नूनी पकड़ि लेलकै, ओ तऽ वेस्ट भऽ गेलै। कैलाकि माटि तलगर नहि आबि रहल यऽ अभी तक जनरेशनमे। कथीसँ जरबै छै? कए दिनमे बर्तन अहाँ सब जेना एखन बनेलियै तऽ ई कए दिनमे तैयार हेतै? आब एकरा आइ निकालि परसूमे तैयार भऽ जेतै, 2 दिनसँ 3 दिन। 2 दिनमे 3 दिनमे तैयार? हँ, जेहन बर्तन रहतै ताहि अनुसारसँ ओ बर्तनके ऊपर डिफरेंट। आब ई छोट बर्तन तऽ आइ रहतै रहू तऽ आइ सुखि जेतै, काल्हि खुमा लगा सकै छी। बड़का बर्तन रहतै 2 दिन ओकरा 3 दिन चाही, नहि तऽ ओ फूटऽके डर हइ। तैयो अपना जे एकटा सब दिनसँ अहाँ सब कऽ आयल छी तऽ अपन एहिमे लागल रहबै, एहि पेशामे? हँ, दोसर पेशामे गेलामे हमरा सबके फायदा नहि, अपने काम ठीक छै कि दोसर हाथ फैलावसँ अपनामे फैलेलासँ ठीक रहै, ताहिके दुआरे। हिनकासँ बातचीत केलहुँ, किएक देखियौ जे एकटा अपन जे जातिके हिनकर पहिचान छै जे ई हाथसँ आकार दै छथिन बर्तनके। हिनका बर्तनसँ सम्पूर्ण पर पाबनिमे जे छै से यूज होइ छै, लेकिन तब भी कहै छथिन जे हमर घटोमे जेतै लेकिन तब भी हमसब बनबै छी, सब दिन बनायब। तऽ हमसब हिनका जे बुजुर्ग छथिन हुनकासँ बातचीत करब जे पहिनेके तुलनामे अखनके तुलनामे कतेक हिनका सबके जे छै से लॉस जा रहल छै, तऽ हुनकासँ बातचीत करऽ जा रहल छी। चाचा जी, अपनेके नाम की भेलै? रामश्रेष्ठ पंडित। अपने सबके जे समयमे आ अखन बेसी जाकऽ नहि, 10 सालके बात करी तऽ केहन बुझा रहल जे पहिने आदमीके बर्तन प्रतिके श्रद्धा हटि रहल छै कि किया नहि बिक्री वितरण भऽ रहल छै, की कारण भऽ सकैत अछि? बिक्री नहि भऽ रहल छै जे मतलब अखन तऽ फुल्हाके बर्तन ओ कथी कहै छै रे, स्टीलके प्लास्टिकके सब निकलि चुकल है, तऽ कुम्हारके बर्तन महग के लेतै? आ ये कुम्हार तऽ मारि खाइ हइ ओहिपर। आ ये कुम्हार मारि खाइके मतलबे हइ माटी मोल, जरना मोल, खर मोल, आ मेहनतके तऽ बाते छोड़ि दियौ, कते मेहनत पड़ै हइ से। तऽ हमरा सबके जे बाबा दादा कऽ आयल हइ से करम हमसब कुटि रहल छियै। एहिमे खुशी छी? खुशी छी। आ ई जे बर्तन सबके जेना अखन आदमी सब जे ग्राहक सब लेबऽ जखन जे अबै छै तऽ ई मोल मोलइ सेहो करै छै, हुनका सबके भाव केहन प्रकट करै छथिन, केहन हुनका सबके बातसँ बुझाइत रहैए जे ई बर्तन साफ हुनका सबके साफे इंटरेस्टे नहि रहि गेल छै कि फुत्तल फूलमे केहन बुझाइत? हँ, बजै ही कहै ही कि एते महग लेलासँ तऽ ओहिसँ बढ़िआँ तऽ बलू पीतलके लऽ लेबै। रे भाई, माटीके बर्तन तऽ ऐँठ ऐँठ भऽ गेलै सालमे, आ फुलहाके बर्तन ऐँठ नहि होइ हइ। फूलोके बर्तन तऽ ऐँठ होबऽके चाही ने। छठी महारानीके जब पूजा होइ हइ तऽ छठी महारानीके पूजाके मतलब की भेलै कि ओहो बर्तन जूठा भेलै तऽ ओ धोके धऽ लेलकै तऽ पवित्र भऽ गेलै, आ माटीके बर्तन मतलब जूठा भऽ गेलै। ई दिवारी सब जे छै जे पहिने लक्ष्मी पूजामे कते बिका जाइ छलै, आब अखन केना बुझाइए, साफ मन्दी छै कि केना? पहले के अनुसार से अखन कुछ नहीं है, साफ साफ मंदा है अभी। पहिले छलैए कम लोक छलैए तऽ बेसी बिक्री छलैए, अखन तऽ बेसी लोक है तऽ कम बिक्री है। तऽ आब हमरा सबके एकेटा बात कहली कथी कि मतलब जे बाबा दादा कुटि आयल है करम, तऽ ओहि करमपर हमसब निर्भर छियै, एहि पर राखऽके छै। हँ, आब जे भगवान हमरा सबके करे ओहिमे। कते ई जे बनबै छै सामग्री तऽ एहिठामसँ बिकाइ छै कि बाजार लऽ कऽ जाइ छै? बाजारोमे जाइ छियै, ओहो ग्राहक एगो दूगो अबै है, आ बाजार तऽ रेगुलर होइते रहल। कते बिकाइ छै बाजारमे जाइ छै तऽ केहन मतलब जे अपना मेहनतो बमोजी? 1000 2000 अखनके समय जे पाबनिके समयमे छै, आ ओ पाबनिके समय नहि रहल तऽ ओ 500 200 रुपैआ 150 रुपैआ बटिए लागि गेल, एक 50 रुपैआ घरे भाड़ा लागि गेल, तकर बाद तरकारी लऽ के आउ, हाथ पोछलहुँ जेबीमे चलि आउ। साफ मतलब आब जे छै से एकरा लोभ भऽ रहल छै। हँ, लुप्त भऽ रहल ई। पहिनेके बाबा दादा सब जे अबै छलखिन लेबऽ सामान तऽ हुनका सबके भाव केहन रहनि? हुनका सबके भावके तऽ खैर बाते छोड़ि दियौ, हुनका भावमे तऽ आब हम अहाँ तऽ नहि लागि सकै छियै। पहिले एकटा परिक्रमा छलै तऽ मतलब टरिया पतली कटिया ई सब बेचके मतलब 6 महीना लोक गुजर करै छलै कुम्हार जाति, आ एखन तऽ एकोटा नहि छुअै हइ लोक। आब तऽ सबतर लॉज भऽ गेलै, होटल भऽ गेलै, तऽ ओहि होटलमे खतै कि माटीके बर्तनके खतै? एकटा चीज कहल जाउ जे अपने सब केना अखन घर परिवार कहलियै जे हम ई चीज नहि छोड़बै, एकरा हम धनबे करबै, हम सब सब दिनसँ कऽ आयल छी, घर परिवार कतेक अखन जे चलाबऽमे दिक्कत भऽ चुकल छै अहाँ सबके? तऽ आब ओहीमे मिला जुलाके हमरा काम करऽ पड़तै ने। हमरा सबके गरीब छी हमसब, आ भगवान हमरा सबके रचना रचि देने एहि जातिमे, तऽ आब हमसब ओहीमे दिकम सिकम मिलाके चलऽवला छी हमसब। हमसब दोसर लग नहि जेबै, हार फार जोतऽ जेबै 500 रुपैआ देतै तऽ भरि दिन ओहि रगड़बै। ई हमरा ई अपन काम है, मन होतै करबै, नहि मन होतै सुतले रहबै घरमे। सामान सबके पहिनेके तुलनामे अखनके तुलनामे कतेक महग बुझा रहल छै? माटि सब जेना अहाँ सब लबै छियै, रङ्ग सब लबै छियै। अखन तऽ पहिले 5 गो रुपैआ खर्चे नहि छलै हमरा सबके कुम्हार जातिके, अखन तऽ कमजोर आदमीके ई चलाइलो नहि पार लगतै आब। बड्ड कम, बड्ड कम मिनिमम चार्जमे तऽ लाख रुपैआ, हँ लाख रुपैआ मिनिमम चार्ज। अखन देख रहल छी विभिन्न ठाममे जे चाय जे छै से हँ प्याली प्यालिएमे पीबऽके रुचि अबै छै, बाहरोके जे अतिथि सब अबै छनि तऽ ओहीमे देखै छी विभिन्न अखन चाय दोकान सबमे ओ कते बिक्री भऽ रहल छै? ओ मोटा मोटी अखन जहियासँ ई लाल किशोर भेलै तहियासँ मतलब मोटा मोटी हुनको नाम हम जगा दै छी हम। लाल किशोर जीके एहिमे की छनि? लाल किशोरके देन छथि, लाल किशोर लागू केलखिन, लाल किशोर बोलखिन कि ई चीज मतलब के चलऽके चाही रे, तऽ तहियासँ कनिका कुछ ओकर भावना कुछ कनिका आगा मुँहे हर दोकानमे देखै छी हम कि माटीके भाँड़ा चायमे लागी ओ मिलै है। ऑर्डरके अनुसार अबै छै कि केना? ऑर्डरके अनुसारमे ओहिमे अखन कनि मनि भऽ जाइ छै। हँ हँ, ओ ऑर्डरके अनुसार अबै है। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। आ अपने सबके देखबै छी जे एहिठाम जेना बनि रहल छै चाकपर बर्तन सब, ताहि प्रकार केना कऽ के एकरा पकाओल जाइ छै से ओरियान भऽ रहल छै दोसर दिस, तऽ हम अपने सबके ओ देखाबऽ जा रहल छी। नाम भेलै? हमर नाम रामदीप पंडित। ई दिवाली कए दिनमे बनि जाइ छै? ई दिवाली बनबैमे तऽ अभी 15 दिनसँ लागल छी एहिमे, आ एकरा पकाबऽके लागी कमसँ कम 10,000 रुपैआके खर्चा हइ एहिमे। मतलब कतेक दिवाली बना लै छियै आ तऽ एक बेरमे पकबै छियै? लगभग 10,000 10,000सँ 12,000के बीचमे। तब एक बेर ओकरा पकेली। आ कते रुपैआ एहिमे अहाँ कहलियै अखन 10,000 रुपैआ लागि जाइ छै, की मे कहल जाउ तऽ? एहिमे पोरा है, गोरहा है, अपन देहाड़ी उहाड़ी सब चीज लगाके आइ जे लगेबै ताहिके खर्चा है। 10,000 पड़ि जाइ छै। ओहि अनुसारसँ बिक्री होइ छै कि नहि होइ छै? ओहि हिसाबसँ रेट नहि है पहिलेके हिसाबसँ। रेट नहि रहै छै। केना बेचै छी पर पीस? अभी पर पीस 200के सैकड़मे जाइ है, आ नहि तऽ ओहन पड़ल तऽ 300के सैकड़मे गेल। अखन दीपावली छै तऽ कतेके बुझाइ अनुभव छै बेच लेबै? अब समय पड़लाके बाद नहि अभी बता सकै छी। अखन एहिमे अहाँ कतेक लगेने छी? एहिमे दिवाली कतेक रखने छी? एहिमे 10,000 राखबै। 10,000 रखबै तब कतेक टाइम लगतै एकरा पाकऽमे, कतेक घण्टा? कमसँ कम 15-16 घण्टा लगतै जरैमे। 15-16 घण्टा तक एहिमे फेरसँ जारन अहाँ सब बोझैत रहै छी कि एके बेरमे राखि? एके बेर, जे जते दियके है ने ओ सब एके साथमे देब। एके साथमे देबै। आ छोट बर्तनमे आ पैघ बर्तन पाकऽमे ओतबे समय लगै छै कि दूर? बड़का बर्तन पाकऽमे 3, 4, 5 घण्टामे पाकि जाइ है। ओ छोटका मतलब बड़का बर्तन जल्दी पकै छै, छोट बर्तन समय लऽ कऽ पकै। बहुत समय। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। आ एहिठाम जे छै से पाकऽके काम भऽ रहल छै। दिवारी एहिमे 10,000 दिवारी जे छै से हुनकर अनुमानसँ जाहिमे राखल जेतै। आ एहिठाम जे छै से गोरहा सब पुआर सब राखल गेल छै आ एकरा पकाओल जेतै। आ दिवारी पाकऽमे समय लगै छै आ छोट बड़का बर्तन जेना कोसिया, कोरबा, ढकना सब पाकऽमे 4-5 घण्टाके अन्तरालमे पाकि जाइ छै। हिनका सबके बात सुनू जे एकटा हमसब कुम्हार जाति छी आ हमसब सब दिनसँ कऽ आयल छथि बाबू बाबा दादा, वएह काज हमसब करबनि, भगवान ई पहिचान दऽ चुकल छथि। तऽ वास्तवमे जे अखनके समय जे छै से कतहु ने कतहु ई लोप भऽ रहल छै। विभिन्न ठाममे प्रचार प्रसार होइत अछि जे अपन धर्म संस्कृतिके बचेबाक छै, लेकिन ओहीके जाहि बर्तनमे हमरा अहाँके पर पाबनि होइ छलै ओही बर्तनके आब देखै छी जे लोप भऽ रहल छै। पित्तल सब यूनिक जे छै से जमानामे हम अहाँ जी रहल छै, यूनिक चीजसँ जे छै जेना पित्तल भऽ गेलै। अखन भुकभुकिया बॉल सब विभिन्न ठाममे लोक घर सबमे लगेलक, मोमबत्ती लोक जरेलक, लेकिन जे छै से ई दीप एकटा उजाला कहै छै लोक दै छै जे दीप जरबाबक चाही ओहि दिनमे, लेकिन आब देखै छी दीप कतहु ने कतहु जाकऽ जे छै से एकरा लोप भऽ रहल छै। तऽ हिनका सबके समस्या, हिनका सबके बात जहिनाके तहिना हमसब रखलहुँ। अखन ई सब बहुत ज्यादा व्यस्त छथिन, किएक तऽ जे पाबनि नजदीक आबि चुकल छै। बहुत आदमी नहि, लेकिन जे आदमी अपना धर्म संस्कृतिके बुझै छथिन आ जे माटिके बर्तनके महत्व बुझै छै ओ व्यक्ति जरूरे किनै छथिन। आ ओहि दिनमे खास कऽ कऽ ओ माटिके बर्तन यूज करल जाइ छै, कहै छै माटिके बर्तन बहुत ज्यादा शुद्ध होइ छै। तहिना हमसब दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। अखनके लेल सहकर्मी सङ्ग हम चाँदनी विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रहब। नमस्कार।